देश में नरेंद्र मोदी के भारतीय जनता पार्टी के जीत नहीं, एकरा लहर नहीं, एकरा सुनामी कहल जाए। और एखन हम दरभंगा में उपस्थित छी और दरभंगा में मौजूद छी। एखन हमरा संगे एहिठामसँ नवनिर्वाचित सांसद गोपाल जी ठाकुर छथि। पहिलो हमरा सब बातचीत केने रही, कही जे कुशेश्वर स्थानसँ जे संघ छल से आइ धरि, और पहिल बेर हमरा लगैए दरभंगा के आम जे जनता छथि तिनका प्रतिनिधित्व करबाक मौका भेटलनि। और लगभग 2,69,72 बीचमे कनेक जे छै से ऊपर नीचाँ भऽ रहल छै, कारण किछु जे छै से एखन बैलेट और गिनती हेतै तऽ 2,69,000 जे छै से विजय भेलनि हेँ। गोपाल भाई, सबसँ पहिले अहाँके बहुत बहुत बधाई, और की कहऽ चाहबै? देखो, ई तऽ अहाँ अपने कहि देलियै सब बात, आब एहिमे बचबे नहि किछु केलै। नरेंद्र भाई मोदीके सुनामी छै, एहिमे कोनो दू राय नहि। मोदीजीके लोक चाहलकै जे पुनः प्रधानमंत्री होथिन, ताहिके वास्ते उतावला लोक रहै। और एहिठाम सबसँ पहिले आज़ादीके बाद लोकल उम्मीदवारके रूपमे हम जा रहल छी, तऽ लोकमे एक इहो उत्साह छलै हन जे पंचायत स्तरके कार्यकर्ताके पार्लियामेंटके टिकट आदरणीय अमित शाह भाई देलखिन, तऽ निश्चित रूपसँ एहिठामका लोकके मनसा छै जे आज़ादीसँ अखन तक जे विकास हमर नहि भेल हँ, से लोकके लागलै जे गोपालजी ठाकुरके भेजलासँ आ नरेंद्र भाई मोदी जे पुनः प्रधानमंत्री हेथिन तऽ मिथिलाके कल्याण हेतै। ई एगो बहुत बड़ा विषय रहै। और आदरणीय नीतीश कुमार जी एहि अलायंसमे हमर माननीय मुख्यमंत्री छथि, आदरणीय रामविलास पासवान जी छथि, तऽ बहुत बड़ा काज केलकै हन ई फैक्टर। तऽ एहिठामका लोक सिर्फ और सिर्फ विकास चाहै छै। एहिठामसँ करोड़ों लोक प्लान कऽ गेल छै, तऽ एहिठाम चाही विकास, एहिठाम चाही बाढ़ि और सुखाड़सँ निजात, एहिठाम चाही एम्सके निर्माण, एहिठाम चाही एयरपोर्टके चालू केनाइ, एहिठाम चाही शहरमे ओवर ब्रिजके निश्चित रूपसँ जतेक जल्दी भऽ सके तकर निर्माण होय। चूँकि लोक काफ़ी दिक्कतके सामना कऽ रहल छै। एहिठाम उद्योग कारखाना चाही, बहुत उद्योग बन्द भी पड़ल छै, से चालू भऽ जाय। बहुत तरहक लोकके मनसा रहै और लोकके लागलै जे एकटा हमर कार्यकर्ता एहिठामसँ जीतके जेता तऽ हमरा सबके मान सम्मान देता। चूँकि पंचायत स्तरके कार्यकर्ता छथि और पार्लियामेंटमे नरेंद्र भाई मोदी लऽ जा रहलखिन हन, तऽ नरेंद्र भाई मोदी हिनकर सुनथिन तऽ एहिठामका विकास हेतै, तऽ एहिठामका लोकके प्लान बंद हेतै। तऽ ई बहुत बड़ा विषय रहै। हम तऽ बधाई देबऽ चाहबै अपना प्रदेश नेतृत्वके और केंद्रीय नेतृत्वके जे हमरा सनक साधारण कार्यकर्ताके पार्लियामेंटके टिकट दऽ के चुनाव लड़बैके काज केलनि। तऽ बहुत हमरा सबके जे मतदाता वोट केलनि, कार्यकर्ता जे मनोयोगसँ लागलनि, सबके हम अहाँके माध्यमसँ हृदयसँ अभिनंदन करऽ चाहब, वंदन करऽ चाहब, चंदन करऽ चाहब, बधाई देबऽ चाहब जे हमरा जे अहाँ वोट दऽ के सांसदके रूपमे बनेलहुँ हन, अहाँके मान सम्मान पर हम कतहु ठेस नहि पहुँचऽ देब। जे अटल बिहारी वाजपेयी जी हमरा मैथिली 8वीं अनुसूचीमे देलनि, ओहि मैथिलीमे हम लोकसभामे शपथ लेब। एहिठामक जे धोती कुर्ता चादर पाग मखानके माला जे एहिठामका वेशभूषा अइ ताहिमे हम जाके शपथ लेब। अहाँके ओहि पाग पर जे डाक टिकट हमर आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र भाई मोदी जी जे देलनि हन, ओकरा हम कतहु अहाँके नीचाँ नहि झुकऽ देब। हम अहाँके मान सम्मान पर कतहु ठेस नहि लागऽ देब। हम ओहि दिल्लीके सरकारी आवास पर सम्पूर्ण मिथिलावासी बिहारवासीके जे केओ हमरा लग एता हुनका दुख सुखमे हम सदैव खरा उतरब, उतरैके कोशिश करब। और हम चाहब जे सम्पूर्ण मिथिलावासी नरेंद्र भाई मोदीके तरफ देख रहल है जे आब जे प्रधानमंत्री नरेंद्र भाई मोदी जी हेता तऽ निश्चित रूपसँ मिथिलाके विकास हेतै। गोपाल भाई, हमर जे सवाल छल ओहि सवालके अहाँ अपने जवाब दऽ देलहुँ। समस्त चीजके आइ जश्न मनेबाक दिन छै, खुशी मनेबाक दिन छै, अहाँ खुशी मनाउ और बाकी बातके लेल जे छै से फेर दिल्लीमे भेटब। तऽ ई छलथि हे गोपाल जी ठाकुर, जे निश्चित रूपसँ एकटा हिस्टोरिकल, एकटा ऐतिहासिक जीत जे छै से एहिठामसँ दर्ज केलथि हे। और तमाम तरहक चीज, मतलब कोनोटा एहन सवाल जे हमरा सब पहिले बैसल रही, बहुत विस्तारित जे छै से बातचीत केने छलहुँ हेँ, लेकिन एखन बहुत रास बात जे छै से स्वयं कहि देलथि। बाँकी बात जे छै से दिल्लीमे करब आओर ताहिके बाद जे छै से आओर जे अहाँ सभक सवाल जवाब छै सेहो हेतै। सहयोगी धीरेन्द्र झा आओर राजीव चौधरीके संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, दरभंगा।